ले ना ना खोल ना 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 खोल खोल ना खोल ना ना रह दे ना रह दे चुम्मा से किछ होबे होबे नहीं करतो तोरा चुम्मा से किछ होबे नहीं ओ कथि करै छी ना ना तू हमर पूरा कपड़ा खोल पूरा बाबू बाबू बाप रे बाप कुत्ता कहीं पहिने हमरा किछ बात कर दिए आ ई काम पर जहिना भचर भचर बाला लै छी तू दुनू तोरा घर नहीं बुझिए हमरा से पहिने नहीं बुझिए कहते जे ऐसा बोल दियो मैं फचर फचर घर में झगड़ा करे छी तो आगे बहने बुझ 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 करते रहो हां हम पहिने बातचीत करबै तै के बाद जे छै ने तोरा दुनू के बेरा बेरी जी किछ बात करे के हो पूछे के हो से पूछिए लेकिन लड़की से हमें पूछबा। हां दीदी जल्दी जल्दी करू ना करते त छिए कुटुम की कहलक कते देर में फोन केने छले अबैये वाला कुटुम छै उधर के सब काम कर सुन ना क देली सबटा काम कालू कुची के तुम तैयार नाश्ता तैयार कर तैयार है आबि गेल। नमस्कार प्रणाम खुश रहो खुश रहो आओ वैसे जा जाओ खुश रहो खुश रहो आ वैसे बुझी वैसे वैसे जा जाओ वैसे जा जाओ बुझली बौआ बौआ तू कता जेबी अच्छा जो तू तू नाश्ता उस्ता देखी आवे में कोई दिक्कत नहीं ना भेल ना दिक्कत नहीं भेल तहन तो थोड़ बहुत छले है सड़क कनी टूटल फूटल रहे सब लेल की होई छै होई छै सब गांव एके रंग विकसित थोड़े होई छै। लड़का ही भेलै हां लड़का हमर आ ई हमर जे भेल से छोट बचिया भेल छोट बचिया भेल कुमारे छै ले पानी उनी पिए जा नाश्ता करे जा जा पानी पियो बाबूजी पानी पियो पानी पियो नहीं कोई बात नहीं अखनी नाश्ता कर ली। अच्छा नाम की भेल अपने के? नाम भेल बुड़बकला। अच्छा बुड़बकला बाबूजी के? चौपटला। अच्छा दादाजी के? चौपटला। क्या भाई बहन छे? एक भाई एक बहन। अच्छा अम्मा? माँ तो हम सब जखनी छोटी छले तखनी गुजर गेल। अच्छा बाबूजी पाल पोस के हम सबके बड़का करिए। चलो कोई बात नहीं। हमरो जे मम्मी पापा नहीं छे हम भेलु लड़की के बड़ भाई बड़का ई हमर भाई भेल छोटका ई हमर भेल फुआ बुझलिए आ ई के मने बहिन छै छोट बहिन छोटकी बहिन बस दुए एक भाई एक बहिन छै लड़का मम्मी त चल गेल बाप पापा। काम धंधा कोन करै छी? अखनी हम अथी मुंबई में रहै छी। मुंबई में कोन काम करै छी? कंपनी में मैनेजर के काम करै छी। कौन सा कंपनी में? अथी ओइ की जे यूनिवर्सिटी अथी के काज होइ छै ओतऽ जेना फोर लाइन उर लाइन बनै छै ना तो ओकर मेन ब्रांच छै। अच्छा सड़क परिवहन विभाग के ठेकेदारी लाइन जमीन जथा सब सब घर द्वार के छै। हम तो घर पर नहीं गेलु हन। घर द्वार हमर सब किछ ठीक है बुझलिए पक्का के मकान है और असगर भाई पर जे छै से कम से कम 6 बीघा जमीन छै असगरे असगर में जे छै से एकरे छियै। घरारी कते है जोता कते है? घरारी त हमरा जे छै से कम अहाँ के 5 कट्ठा से ऊपरे। अच्छा एक कट्ठा में त कते घर भ जाइ छै। हां जोता हां जोता 6 बीघा जोता 6 बीघा 6 बीघा जे छै से एकरे छी। एगो बचिया है तो ओहिके लेल तो खैर बहुत किछु। अपने लेन देन में कथी रखने छै डिमांड? देखियो डिमांड बाद में क्या जेतै पहले अहाँ लड़की देखा दिया हमरा सबके। नहीं कुछ कहि दितिए ने कहि दितिए ना तो बुझ जेतै ना जेतै ने अहाँ लेबै से कहू। डिमांड में आप तो ई कहब जे देखियो खेती गृहस्थी से तो कोनो बैंक बैलेंस नहीं होइ छै। नहीं नहीं उसे तो अनाजे जे कि हां जे किछ होइ छै से कमाइए से या कियो सर्विस एकर पैसा से जे छै से किछ जे किछ अपन जुगाड़ केलक अपना बहिनक लेल हमहूँ मदद के लिए बाप बेटा मिलके दुनू मदद के लिए तो जमाना छै महग ई बात हम बुझै छी लेकिन कते दऽ सकै छी। चलू अहाँके अहाँ जे छै से नहि बेसी 7 लाख रुपया दऽ दियौ आ गाड़ी घोड़ा तऽ आइ काल्हि नहि लेतै तऽ दोस्त महिम तऽ मुँह नोचि लेतै ताहि दुआरे एकटा जे अपने खुशी हुए गाड़ी ताहिके बाद सोना 2 भरि दऽ दियौ और जे अहाँके मतलब ई हुए जे नहि आब हमर बहिनो भेला फलाँ भेला। अपने 7 लाख कहलिए हम 5 लाख देब सोना 2 भरि कहलिए तऽ 1 भरि हम देब आ गाड़ी जे कहथिन से हम देबै बुझलिए। आ तोरा केहन गाड़ी चाहिए? कोन गाड़ी चाहिए? गाड़ी जे लेबै से बुलेट लेहा बुलेट भरभराय वाला की कोनो बात नहीं कहते। अरे भाई बहिन में अपन केलके गाड़ी घोड़ा के हम सब ओते थोड़े बुझै छियै जे आइ काल्हि की निकलै छै। खोल के कहू देखियौ सामने में जे कहबै एगो 350 सीसी के बुलेट लेबै। अच्छा बुलेट अच्छा चल कोई बात नहीं देबै। बाराती के खान पान में कथी सब रहते से कहि दिया। बाराती तऽ आइ काल्हि बुझते छियै 100 से कम तऽ नहिए होइ छै। खान पियन के बात कहै छी कथी सब? खान पियन में सब किछु रहत। मांसाहारियो रहतै। हां, शाकाहारी तो संगे रहते, ठीक लेकिन छै, बेसी लेकिन जोर कोनो मांसाहारिये बात पर छै। रहतै। अच्छा अच्छा, हाँ, चलो रहते व्यवस्था तो सब कुछ। ठीक है, तो बुझियो सब कुछ फाइनल है। लड़की देख लिया, हाँ। लड़की अगर अहाँ सबके पसंद होते तो पंडित जी के बात कह के पंडित जी से दिन तकायल तकर बाद दिन जेतै। और तका जतेक जल्दी हुए बौआ, ओतेक जल्दी मुहूर्त बुझि निकालल गेलौ काज करी। नहीं नहीं, आब बुझी के जा। जो ना दीदी अपने देखी ना तैयार भेलै कि नहि। अरे हम तैयार कऽ के आयल छी, तैयार केना नहि भेलियै से फोन करियै। आब तू उठि जा हाथ में। आब बुच्ची बैठ। इएह भेली लड़की। हाँ, ये इएह लड़की हमर भेल, हमर भतीजी भेल, बुझलियै? अरे गुण में कूट कूट के भरल अछि, कै एहिमे बहिन कोनो चीज कै के बहिन छै तऽ कै अकेले छै। अकेले इहो? हाँ, अकेले छै। हमरो बेटा अकेले। हाँ, सुनू ना, बढ़िया जोड़ी जे छै। पूछबा के पूछियो, हम सब की कहबै। अच्छा, अपने की नाम भेलै बुच्ची? लाली कुमारी। पिताजी के नाम? लोहिया दास। बाबा के नाम? छोन्नी दास। और तहन तऽ आब आगाँ की पूछब। अच्छा, पढ़ाई लिखाई में कतऽ तक पढ़ने छियै? इंटर पास। इंटर पास। जी। अच्छा, घरक काज राज जे होइ छै, पर पकवान ई सब बनेनाइ? सब किछु करै। सब किछु? देखियौ, कियाकि हमरा घरमे हमर मम्मी तऽ नहि छथिन, तऽ शादी कऽ कऽ अगर अहाँ जेबै तऽ अहीँके सम्हारऽ पड़त पूरा परिवार। ठीक छै। हमर बेटा जे कोइ छै से तरहके कने दिक्कत नहि ने? मांसाहारी में बेसी तेज छै, दुआरे बाहर रहलै तऽ बेसी ओही पर जोर देलकै, ताहि दुआरे तऽ थोड़े देहो छै एकर भारी भऽ गेल छै। तऽ ओ सब तऽ एहिमे अपने नहि ओहि कोनो सबमे कमी छियै ने, रहत। सकुशल छियै ने बनबै मे? बुझलियै? खान पियन एकरा में कोई घरमे दिक्कत के नहीं है। बनाबै छै, उएह बनबै छै ने, से पहिले कहू। खान पियन में कोई दिक्कत नहीं है, लुरि बुद्ध में पूछियो, खान पियन के छोड़ू ना। अच्छा, ई जे छै जेना आइ काल्हि तऽ मामूली बात छै, सबके घर मशीन रहै छै, तऽ सिलाइ कढ़ाइके बात, छोट मोट कपड़ा लत्ता ई सब सिलाइ ई सब सीखने छियै? 6 साल पहिने से सिलाई करै छी। वाह, तहन बड़ नीक हमरा बात। घर में ब्लाउज जे कोई पिन्है छै रिश्तेदारों में तऽ इएह सी कऽ दै छै। आ तू ही किछु बुझलियै? पूछू, तोरा अगर पूछैके छौ तऽ पूछी। आब हम कथी पूछबै, सब चीजमे जब तैयारे छथिन, सब चीज अहाँ पूछिए लेलियै, हम सुनिए लेलियै, तऽ आब एहिके आगे कथी पूछबै? नहि, हमरा तऽ बड़ पसन्द छै। लड़की पसंद है? हाँ, हमरा हमरा तऽ सबके पसंद है। पसंद है। भैया तोरा समझियो की पसंद बात छै? फाइनल है। हाँ, पसंद बात है। फाइनल भऽ गेलै। पसंद तऽ हमरा अछि, लेकिन हम 1 मिनट ला एकरा साइड में कात में जाके कुछ गप करबा छै। एहे बात कऽ लिअ ना, कोई दिक्कत नहीं है। बाहर कतऽ लऽ जेबै से कहू। बातचीत करती है एकरा। देखियौ, आइ काल्हि जे छै ने फैशनके युग छै, आ लड़काके लड़किए चाही, आ बारातीके चाही खान पान। से तऽ बुझलियै? बुझलियै। हाँ, हाँ, लेन कहै छै देन बाराती क्या मोन तऽ बाराती 3 मोन। सुनू हाँ। बाबू सुनू, देखियौ फैशन तऽ छेबे करै, आब कुछ लेनही हेथिन हमर भैया, आब कुछ दैये के मोन हेतै तऽ सबके सामने केना देतै? अच्छा, कोई बात नहीं अच्छा, नहीं बुच्ची, एला कोनो तोरा कोई बात। दिक्कत नहीं ना हो? अहाँ सबके कोई दिक्कत नहीं? नहि, हमरा सबके जाओ, जाओ, कोनो कोई चीज दिक्कत नहीं, जाओ। कोनो बात अथी नहि टेंशन। जा, बेसी नहि पूछिए, जतबा जरूरी हो ओतबा बस आबि पूछिए। गेलै 2 मिनट। ताहि दुआरे कि जे अखनी देखै छी कि बेसी भाग लड़की अपना बॉयफ्रेंड रखै छै शादी के हम बाद। सब अपना अगर बाजारो हाट नहि जाइ छी जल्दी, मेला ठेला लगै छै तऽ गेली, ओहो ताहि दुआरे कि गार्जियन देखियौ, के दिन के संग। बाद अगर कोई बॉयफ्रेंड उफ्रेंड छै तऽ अहाँ हमरा ताहि दुआरे कातमे लेके अहाँ हमरा बजि देब, जेना अहाँ बादमे जाके कुछ एहन किछु घटना नहि। रहितियै तऽ हम शादीके लेल हाँ नहि करितियै घरमे। अच्छा चलो, ठीके बात छै। कनि अहाँ घूम फिर के दिखाउ ने, कनि पीछे घूमू तऽ कनि पाँव देखाउ ने, अथी करके कनि हाथ उठाउ, घूमू कनि एकर कनि हल्का सा अथी पेट पेट सरकाउ तऽ कोनो दाग उग दिनाइ उनाइ तऽ नहि छै, ताहि दुआरे देख लै छी। ठीके छै, कनि हल्का सा पल्लू सरकाउ ऊपर से, खाली खाली के हल्का सा। हाँ हाँ, ठीक छै। चलो, सब तऽ ठीक ठाक हो गेलै। शादी के बियाह तऽ ओने बातचीत तऽ फाइनल भए गेलै, आब तऽ डेट तऽ निकलि जेबे करतै, तऽ आब जाइ छी तऽ कमसँ कम एगो चुम्मा दे देतियै हमरा तऽ नीक हेतै ने। आब तऽ चुम्मा यहाँ प्रसादी बताइ छै रे सारा दुरा रे टुनकी वाला रे। आ बाबू, आ बाबू, बाबू, हां, सब सब नारायण के प्रसादी बताइ छै रे। की भेलै, की भेलै? सारा दुरा टुनकी वाला रे। बुच्ची की भेलौ? पहिले घुमा फिरा के देख लेलक, टांगू सब उघाड़ के, तब कहिए जाइ छी तऽ एगो चुम्मा दे दिए। नहि, हम जानिए हाथ पर देख ले टैटू पर, तभी हम कि साला ई लफुआ लफंगा है। हमरा नहि गाड़ि दे। चल चल, जाओ यहाँ से, जाओ निकल यहाँ से, निकलो। चल चल चल, ई लफुआ लफंगा कहाँ से? चुम्मा गा दीदी, एहन लड़का सब तू पसंद दू करै हम छै? क्या नहि गेलै, ककरो खीरा काटै छै जे ककरो अंदर में देखै छै किछु नहि छै, से नहि हम करबै बियाह। ऐसा नीक लड़का खोजब। फटल फटल जींस आ टाइट एकर वार भाई देखली जिंदा हमरो है बुझली ने, दिमाग खटक गेल। एते दिन ने खराब भऽ गेलै कि केहन कहाँ चोर चक्का से बियाह करबे ला तू तैयार भऽ जाइ छी। जे भेलै से चल नीके हमरा भेलै, पसंद से पहिले करबे, तोरा सबके पहिले बात की खराब बियाह कहियो नहि हेबौ, तू सब बुझलियै? तऽ फंसा देबही तू।